आइ अहाँ सबके ई वीडियोके माध्यमसँ एकटा एहन रियासतके कहानी बताबऽ जा रहल छी जे नहि सिर्फ बिहारमे बल्कि देशके बहुत बड़का रियासतमे शामिल छलै। ई रियासतके कहानी आइयो लोकके रोमाञ्चित कऽ दै छै। आइ हम दरभंगा राज्यके इतिहासके बारेमे बताबऽ जा रहल छी। बहुत शोध केलाके बाद हम ई वीडियो बनेलहुँ हन तऽ चलू वीडियोके शुरू करै छी। कएटा नदीके बीच बसल मिथिलाके दिल कहैवला दरभंगा अपन स्वर्णिम इतिहास, अपन अतीत आ अपन राज्यके कारण विख्यात यऽ। ई सब शुरू होइए 1556 ईस्वीमे, जखन हिन्दुस्तानपर मुगल सल्तनतके राज छलै। अकबरके मिथिलाके राज्यसँ टैक्स वसूलैमे बहुत दिक्कत होइ छलनि, किएकि हमर सबके राजा जनक छलथि, जिनकर पुत्री सीता छलखिन। मिथिलाके ब्राह्मण ओहि समयमे बहुत ठाट बाट आओर सम्पन्न छलखिन। अकबर सोचलनि जे किएक नहि एतुके ककरो राजा बनाकऽ टैक्स वसूलल जाय। तऽ राजा अकबर चन्द्रपति ठाकुरके दिल्ली बजेलखिन आओर हुनका कहलखिन जे अपन कोनो बेटाके नाम बता जकरा हम राजा बना सकी। तखन राज पण्डित अपन माझिल बेटा महेश ठाकुरके नाम लेलखिन। तकर बाद अकबर 1547 ईस्वीमे रामनवमीके दिन महेश ठाकुरके मिथिलाके राजा घोषित कऽ देला आओर एतहिसँ शुरू भेल दरभंगा राजके। आओर एहिना दरभंगा राजके पहिल राजा बनला महेश ठाकुर, तकर बाद राजा बनला गोपाल ठाकुर आ ई राज आगाँ बढ़ैत चलि गेल। दरभंगा महाराज खण्डवाल कुलके छलथि हन। पूरा देशके राजा रजवाड़ामे दरभंगा महाराजके अलग स्थान छलनि। हिनकर राज बिहार मिथिलाञ्चलसँ बङ्गाल तक फैलल छलनि। दरभंगा राज्य भारतके मिथिला क्षेत्रमे लगभग 7500 किलोमीटर तक फैलल छलै। एहिमे लगभग 500 गाँव दरभंगा महाराजके शासनमे आबै छलै। कहल जाइए जे हैदराबादके निजाम आओर बड़ौदाके गायकवाड़के बाद भारतके तेसर सबसँ बड़का राजा छलाह दरभंगा महाराज। राज्यके शासन प्रशासन देखैके लेल लगभग 10,000 अधिकारी बहाल कयल गेल छल। ओहि समयमे एतेक अधिकारी बिहार गवर्नमेन्टके पास सेहो नहि छलै। बिहार राज्यके दरभंगा राज्यके अन्तिम राजा कामेश्वर सिंह तऽ अपन शान आओर शौकतके लेल पूरा विश्वमे विख्यात छलाह। इएह कारण अंग्रेज सब हुनका महाराजा धीराजके उपाधि देलकनि। जखन जखन भारतमे दानवीरके बात चलैए तऽ महाराजा धीराज कामेश्वर सिंहके नाम जरूर आबैए। दरभंगा महाराजके सम्पति नहि सिर्फ देशमे बल्कि विदेशोमे छलनि हँ। दरभंगा महाराज महाराजा धीराज कामेश्वर सिंह शिक्षाके समर्थकके साथ साथ अहाँ जखन दरभंगा राज जायब तऽ ओतुका खिड़की, दरवाजा, दीवाल, कुआँ, गेटके देखबै तऽ अहाँके लागत जे ओ कतेक कला प्रेमी छलाह तथा सङ्गीत प्रेमी सेहो छलाह। कहल जाइए जे दरभंगा महाराज शास्त्रके साथ साथ तन्त्र विद्याके सेहो विद्वान छलाह। तैँ अहाँ देखने हेबै जे महाराजके चितापर माँ श्यामा मन्दिर बनायल गेल हन, जे मिथिलामे सिद्धपीठ यऽ। दरभंगा महाराज काशी विश्वविद्यालयके निर्माणके लेल 50 लाख रुपैआ ओहि समयमे दान देने छलखिन। हम अहाँ कल्पनो नहि कऽ सकै छी जे 125 साल पहिलेके 50 लाख रुपैआके की महत्व यऽ। एतबी नहि, पटनामे दरभंगा महल पटना विश्वविद्यालयके दानमे दऽ देलखिन। कलकत्ता विश्वविद्यालय, प्रयाग विश्वविद्यालय, पटना विश्वविद्यालय, अलीगढ़ मुस्लिम विश्वविद्यालय, सबटाके निर्माणमे दरभंगा महाराजके बहुत बड़का योगदान छलनि। महाराज कामेश्वर सिंह दरभंगाके अपन महल आनन्द बाग महल आ पुस्तकालय संस्कृत विश्वविद्यालयके दानमे दऽ देने छलखिन, जे आइ ललित नारायण मिथिला विश्वविद्यालयके नामसँ जानल जाइए। ओहि समयमे दोसर विश्व युद्धके समय महाराज तीनटा फाइटर प्लेन गिफ्टमे देने छलखिन हँ। दरभंगा राज्यके ऐतिहासिक भवन, जे आइ ललित नारायण मिथिला विश्वविद्यालयके नामसँ मशहूर यऽ, कहियो एकरा देशके दोसर लाल किला कहल जाइ छलै। एतहिसँ महाराज अपन पदाधिकारी सबके सङ्ग पूरा राज्यपर शासन करै छलाह। ओना तऽ दरभंगा महाराज बहुत सारा भवनके निर्माण केलथि, लेकिन सबसँ अनूठा, सबसँ सुन्दर नरगौना पैलेसके भवन यऽ, जे ओहि समयमे जेके अंदर में जे भवन के अंदर में स्प्रिंग लगायल गेल छल ओय समय में भारत के पहिलुक ओ भवन छला जे भूकंप रहित भवन छला। अहाँ सब के अगर समय मिले त एक बेर दरभंगा राज्य कैंपस जरूर घूमी। सफेद संगमरमर से बनल इ पैलेस लंदन के बकिंगम पैलेस के तर्ज पर बनायल गेल छला। कहल जाय ये जे इ मकान के नीचा स्प्रिंग छै जैसे की कतबो बड़का भूकंप एते ते इ मकान के किछ ने भ सके ये।